देखियौ हैया मंदिर, हुआ देखियौ पूरा मंदिर देखै छियै। श्री राम जन्मभूमि राम मंदिर आब हमसब जा रहल छी। हम वैसे राम जी के ससुराल से मिथिला से क्यों होइए। आब हमरा सबके फोन तोन जमा हैत आगू, ई अहाँ सबके हम राम मंदिर के झलक देखा रहल छी। अहाँके आबि गेलहुँ हेँ अंदर तक मंदिर के। आब एतऽ लॉकर के आब भैया एतऽ लॉकरे के छै। देखियौ भैया अंदर के जे दृश्य हम अहाँ सबके देखा पायब ओ देखा रहल छी। आबि गेलहुँ हेँ हमसब श्री हनुमानगढ़ी अयोध्या, हनुमानगढ़ी अयोध्या आबि गेलहुँ। ओ अंदर बहुत हाइट पर छै, काफी ऊंच छै। प्रसाद और फूल दुनू चीज लऽ लेलहुँ हँ। आबि गेलहुँ हनुमानगढ़ी। हनुमानगिरी क्यों होइए प्रसाद चढ़बैके प्रक्रिया छै। दर्शन भऽ गेल लॉर्डसँ, बहुत नीकसँ दर्शन भऽ गेल हमरा सबके, बहुत नीक। प्रसादो भेट गेल भगवानके चढ़ल, खूब नीकसँ दर्शन भऽ गेल। आब ओ प्रसाद वाला के पैसा दऽ कऽ तकर बाद रामलला के मंदिर, राम मंदिर की होबऽ लगलै। कनि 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 फूही होइए। चलू कोनो बात नहि, ठंडायल रहतै सब, भगवान ठंडा देलै। हँ, सबके ठंडा देतै। भैया भिखारियों के जनसंख्या ओनाहे छै बहुत बेसी। देखियौ भैया, देखियौ भैया भरल छै हनुमानगिरी के। देखियौ पूरा छै यार। पाछू वाला रास्ता से निकललहुँ हँ हमसब। हमसब पूजा कऽ लेलियै और पूजा केलाके बाद आब एलियै या पाइ दै लए। पूजा पाठ केलाके बाद आब हिनका पैसा देबनि। देखियौ देखियौ आब ई, आब ई पैसा लेथिन। लीजिए भैया, डालिए पन्नी में। लेकिन हम पहली बार देखने को मिला हमको ये चीज। पीढ़ियों से ही चीज चल रहा है। पीढ़ियों से चलता आ रहा है। नहीं, हम पूरा भारत घूमे हैं, भ्रमण किए हैं, पहली बार देखने को मिला है जो आप किसी को प्रसाद दे रहे हैं, पैसा बाद में ले रहे हैं। यहाँ पीढ़ियों से चल रहा है ये चीज। आपका दुकान, आपके दुकान भी काफी पुरानी होगी। हम बिल्कुल, हम पांचवी पीढ़ी बैठ रहे हैं। पांचवी पीढ़ी आप बैठ रहे हैं, तो 5 पीढ़ी से आप ऐसे ही लोगों के विश्वास और आस्था पे छोड़ रहे हैं। बिल्कुल, और क्या। ले जाओगे तो क्या ले जाओगे? कुछ नहीं, हमारा कुछ है थोड़ी ना, आपका कुछ है, सब उनका है, उनका है, उन्हीं के नाम पे आप दे रहे हो। की भैया यहाँ का तो देखे भेटल रहे और हम भारत में नहीं, पहले पाई तहने प्रसाद, पहले पैसा तहन प्रसाद। एतऽ पहले प्रसाद तहन पाई। भरोसा छै, भरोसा, विश्वास, भरोसा। ई जगह है विश्वास पर चल रहा है, से कह सके छी। 750 किलो, 7.5 किलो आरडीएक्स एक जीप में लगा हुआ था। हाँ। जिसके डोनेटर बैटरी सब फिट, लेकिन हनुमान जी कृपा से वो दगा नहीं। जब 200 किलोमीटर 200 मीटर का गड्ढा बन जाता, इतना आरडीएक्स था इधर से निकले, लेकिन कुछ हुआ नहीं। हाँ, कुछ भी नहीं। ऊपर वाले हनुमान जी का कृपा था तो कुछ हुआ नहीं। तो आप फिर ये 100-200 रुपया कौन सी बड़ी बात। चलिए धन्यवाद भैया। हम वैसे राम जी के ससुराल से मिथिला से। आब हम सब विदा भऽ गेलहुँ हेँ राम मंदिर लेल। राम मंदिर आब हम सब जा रहल छी। पानि भऽ रहल छै, लेकिन निकलि गेलियै। पानि भऽ रहल छै, सब भैया रुकल छथि, हमहूँ सब रुकि गेलहुँ हेँ, भीज जायब ताहि दुआरे। देखियौ एतऽ बस राम मंदिर आधा किलोमीटर नहि भैया, आधा किलोमीटर। की भैया पानि होइ छै? कनी मनी भीजे जेबै राम मंदिर के नाम पर तऽ की भैया, राम जी के दर्शन के नाम पर। हम हम सब ओनाहो राम जी के सासुर से छियै, मिथिला से, ताहि दुआरे। श्री राम जन्मभूमि देखियौ आबि गेलहुँ हेँ। आबि गेलहुँ। कते दूर चलै? बस। अंदर लऽ जेतै, कनिक अंदर लऽ चल बौआ रे, भिजैया नहि रे भाई। आइया देखियौ आबि गेल छी। छै अंदर कैमरा अलाउड नहि छै तऽ लऽ नहि जा सकै छी। हैया देख लियौ, हैया देखियौ, देखै छियै अंदर कैमरा अलाउड नहि छै। तऽ वेटिंग एरिया आगाँ देखियौ कैमरा कतऽ मना करै छथि। आबि गेलहुँ हेँ राम मंदिर, देखियौ कैमरा कतऽ जमा होइए मोबाइल। अखन चलै छी हमसब अहाँके दौड़ कऽ क्रॉस कऽ रहल छी जे केना हो जान बचे। आ देखियौ राम मंदिर के देखा रहल छी अंदर। चल विदा भऽ गेलहुँ हेँ, लाइन में लागि गेल छी। चलल जाय राम मंदिर, रामलला के दर्शन करे। पूरा अहाँके कंस्ट्रक्शन बहुत बढ़िया से कयल गेल छै, बनल बहुत बढ़िया से छै। बहुत एहिमे बहुत गोटा छी जिनका जानकारी नहि हैत, एहिमे सरकार के योगदान मात्र 1 रुपया छै, बाकी लोकक चंदा छै और करोड़क करोड़ अखन जमा छै। ई हम बता देना, सरकार एहिमे 1 रुपया नहि देने छै। हमसब चारू गोटा छी। धूप अहाँके नहि मिटायल, अहाँ बेसी पाइ देने रहियै ने। सुग्रीव किला अयोध्या हैया अहाँके रामजी सीताजी देख सकै छियै। भैया और सामने अहाँके मंदिर, राम मंदिर। और आगा देख, हाँ वएह जे गोल्डन लागल छै अगिला, हाँ वएह देखा रहल है कनी कनी, वएह मंदिर छै। सामने अहाँके राम मंदिर हैया देखा गेल है। चलू इम्हर और देखै छियै। हाँ। चलू चलू उम्हर कतऽ देखै छियै मंदिर सही देखियौ हैया राम मंदिर, इम्हर हनुमान जी के देखै छियै। देखियौ के लाइन के घूम घुमैया देखै छियै कतऽ जमा होइ छै से देखैके जमा कतऽ हेतै। बैग सब चेक होइ छै एतऽ, बैग्स वगैरह स्कैन होइ छै, ओ तऽ हेबाके चाही। मेट्रो स्टेशन पर जहन एते बड़का जगह पर केना नहि हेतै। क्यों होइया आब हमरा सबके फोन तोन जमा हैत आगू। ई अहाँ सबके हम राम मंदिर के झलक देखा रहल छी। फोन सब जतऽ जमा हुए मोबाइल देखै छियै जतऽ जमा भऽ जाय। राम मंदिर आगू देखियौ ने, आब भीड़ भऽ गेल। आगू हुए मंदिर अंदर छै ने, एखन काफी अंदर। कपाल भैया, हाँ। मंदिर पर फोकस कऽ दियौ उम्हर। हाँ। भैया आबि रहल है। हाँ हाँ। कनी और आगा चलू। जो होइया मंदिर। अब ऐसा आगू तऽ हमरा कैमरा लए नहि देल जाय, कोई नहि लऽ जा सकै छै, लेकिन एतऽ तक जतऽ तक छै ओतऽ तक देखा दै छी राम मंदिर हैया। वएह देखियौ पूरा मंदिर देखै छियै। अहाँके आबि गेलहुँ हेँ अंदर तक मंदिर के। आब एतऽ लॉकर के आब भैया एतऽ लॉकरे के छै, पूरा लॉकर के भीड़ है, एतै सबटा जमा हेतै। ई जे भीड़ देख रहल छियै लॉकर के भीड़ छै, सबटा लॉकर रूम छै। देख लियौ या लॉकर कक्ष, एहिमे अहाँके जमा करब अपन मोबाइल प्रसाद किछु अंदर नहि लऽ सकै छियै, तऽ किछु चढ़ायल नहि जाइ छै, से बात बुझि जइयौ। या 1 नंबर में जमा करियौ, भऽ गेलै। देखै छियै लॉकर एरिया छै, एहिठाम सारा जमा होइ छै। हमहूँ सब जमा करबै एतै। देखियौ या जमा कऽ रहल छथिन ओतौ जमा, प्रशासन एकदम तैनात पूरा टाइट। भैया देखियौ, चलू चलू लॉकर से सामान लऽ लियौ। मारि क्या करी, चलू ने सामान लऽ लेलियै, चलू लॉकर से। राम भगवान के दर्शन सेहो बहुत बढ़िया से भेल, 1 नंबर से दर्शन भऽ गेल। अंदर तऽ कैमरा लऽ नहि जा सकै छी, नहि तऽ हम अहूँ सबके दर्शन करा दैतहुँ। की गोपाल भैया, कैमरा अलाउड नहि छै। बड़ी बढ़िया से दर्शन भेलै राम भगवान के। चलू आब किछु भोजन हेतै, भोरसँ भूखले छी, घुमि रहल छी, आब किछु भोजन पर ध्यान देल जेतै। देखियौ भैया अंदर के जे दृश्य हम अहाँ सबके देखा पायब ओ देखाए रहल छी जते संभव छै। बाहर जाने का रास्ता, बाहर निकलबै आब हमसब, एग्जिट करबै। आब अहाँके तैयो भीड़ बढ़ि गेलै यार, तखन कम रहै, आब भीड़ बढ़ि रहल छै धीरे धीरे। टाइम भऽ रहल छै ने, भोरे भोरे कम आदमी रहथिन, आब भीड़ बढ़ल जा रहल छै। आब हमसब अहाँके मंदिरसँ दूर जा रहल छी, यह मंदिर, और आब हमसब जा रहल छी भोजन भात के जोगार में। यौ भोजन भात के जोगाड़ में जा रहल छी। मंदिर हैया देखियो, ई प्रसाद बेचे के स्कीम देखियो केना हल्ला कर देखियो। अयोध्या में प्रसाद देखिए स्कीम, एकदम अलग स्कीम छै एहिठाम अयोध्या में प्रसाद बेचे के छै।